ये तो बहुत अच्छा जगह है। मेरा बॉस ने बोला है जो तुम गोदने के बहाना से गांव के तरफ जाओ, अगर कोई बच्चा मिलेगा तो उसको लेकर के आओ। मेरा टारगेट तो दे दिया है मेरे बॉस, जो 12 गो जो 1 दर्जन अगर बच्चा के तुम मेरे हवाले कर दोगी तो तुमको हम करोड़पति बना देगा। ललमुनिया ललमुनिया करोड़पति बन जाएगी। लेकिन हाँ, अरे वाह, ये तो चिड़ै चुनमुनी का आवाज़ है। हमको तो लग रहा था जो कोई ने हमको देख लिया आ रहा है, लेकिन अब गोदन परनी वाला कैसे क्या करेंगे, यहाँ कौन भाषा चलता है हमको तो समझना नहीं होगा। एक काम करते हैं, गांव के तरफ जाएंगे और क्या करेंगे, जो उस आदमी को पहले देखेंगे जो किस वर्ड में जो है सो कौन लैंग्वेज में वो बोल रही है, उसी लैंग्वेज में हमको बोलना पड़ेगा। बस लग, अरे यार लग रहा है कोई आ रहा है, देख लेगा तो मेरा तो बैंड बजेगा। बच गए, बच गए ललमुनिया। ठीक है ठीक है, यहाँ से आप जल्दी निकल जाते हैं जल्दी। अगर बच्चा जल्दी जल्दी हमको पुराना है 1 दर्जन, चलती हूँ मैं गांव के तरफ। तोरा आइ काल्हि पढ़े में मन नहीं लगै छौ। आँय, लोक के बेटी के देखै छियै जे अङ्गना में झाड़ू बारू करै छै, बर्तन बासन करै छै, आ मायके हाथो बटा दै छै, बकरियो चरा कऽ आनि लै छै, पढ़ैयो लए छौड़ी सब चलि जाइ छै। आ पता नहि की जाने गेलियौ तोरा कोन भूत मिर्गी चढ़ल रहै छौ, खाली दिन भरि चॉकलेट लए रुपैआ लाब, पापाजी लेम तऽ कुरकुरे लेम, आँय हिरिंग लेम भिरिंग लेम, 5 गो रुपैआ तोरा कखनो कमबे नहि करै छौ। बापसँ अलगे 5-10 ठकै छी, हमरासँ अलगे मङ्गैत रहै छी। आँय पढ़बी लिखबी नहि दाइ तऽ केना चलतै दिन दुनिया, देखै छही आब आइ काल्हि लोकके बेटी सब पढ़ि लिख कऽ बड़का बड़का अफसर बनै छै, ट्रेन चलबै छै, बस चलबै छै, हवाई जहाज उड़ाबै छै, डॉक्टर बनै छै, इंजीनियर बनै छै, करै छै ने। आँय हमरा तऽ नौआ कौआके एके गो जग दुनियामे बेटी छै माँगल चाँगल, हम चाहै छियै हमरो बेटी पढ़ि लिख कऽ बड़ा आदमी बनै की, ताकि गाँवमे तोरा पप्पाके नाम रोशन होय, हमर नाम रोशन होय। नीकसँ पढ़ऽ लिखऽ, मोन लगा कऽ पढ़ऽ लिखऽ, तू जे जे मङ्गबहो ने से से देबऽ की। गे गोरकी गे साई दुलरी गे केनी भीख देने गे गे सवार की। हाय तोरा सबके शिक्षा खराब भऽ गेल आ एना एना की तकै छौ तू। गे गे हमें कथी देखबै गे गे केनी भीख देने गे गोरकी साई दुलरी भत दुलरी गे। एहन हरगर कठगर छौ हठगर पैरगर से तोरा सबके कमा नहि होइ छै। आँ कमा कऽ जे खेबो, ककरो बर्तनो बासन मजे लए जेबो, खानो पीनो बनेबो, तैयो 10,000 5,000 गे गे ई के छियौ गे। हाय हाय भगलकिया तऽ कतऽ से आबै छ तऽ अलग ठाढ़ रहबा कि तू हमरा बाल बच्चा के छुए लए जाओ तऽ ठाढ़। गे गे केना करै छै गे गोरकी गे साई दुलरी भत दुलरी गे भाई दुलरी ओने ओतऽ ठाढ़ रह। भीख मांगे छ तऽ भीख मांगे नहि जाइ तऽ कंठा फरका धैने रह, अंगना में घुसै के कोशिश नहि कर। गे केनी भीख तऽ दऽ दे गे गे तोरा भलाई हेतौ गे गे तोरा से बेटा के जे बरकैत होतौ गे गे हमरा तऽ लगै छौ कि भरि दिन में लगता की जाना कि बाप के खेतारी नहि बटाइ छै तेना 50 गो अयतऽ केन दऽ दे केन दऽ दे, मर्दाबा अलगे अयतऽ गे, बहुत पता से गे, ऐसे अलगे आबै छै छिछिया। गोरकी 1 रुपैआ देबही तऽ तोरा 1000 रुपैआ हेतौ गे। एते जब तोरा अपना बुझऽ आबै छ तऽ 1 रुपैआ से जब लोक ले तू 1000 रुपैआ बनबै छ तऽ अपना ले किया ने लाख रुपैआ बना लै छ। आँय जे भीख मांगै गे गोरकी गे हमरा अपना बुते तऽ नहि ने हेतै गे। ओतऽ जा ओतऽ जा ठाढ़ रह, ओतऽ ठाढ़ रह। कतऽ कहाँ से आबैया ढुकि जाइया सीधे अंगना घरमे, ओतऽ काज ततऽ गे देने गे गे केना करै छी गे। हम भीख क्या मांगेंगे, भीख तो एक मेरा बहाना हुआ, एक टारगेट हुआ। मेरा तो टारगेट सारे हुए बच्चा पर, मेरा बच्चा तो मिल गया, किसी तरह ललमुनिया ले करके भागेगा बाबू। जा देखी जा लऽ कऽ अयलियै दै ता चलि गेलै बुझै छै। एकरा सबके आदत खराब छै। बौ छौड़ी कतऽ फेर भागि गेलै हमर बेटी? दाय दाय गे, जरूरी छौड़िया जा कऽ सुति रहल हेतै फेर, एकरा सुतै वाला बेमारी छै। दाय चल घरोमे नहि छै, कतऽ चलि गेलै कतौ नजर नहि आबै छै। दाय दाय गे, बुच्चा गाय बुच्ची ओ भीख मंगनियो नहि छै आ हमर बेटियो नहि छै आ किताब एतै छै। आखिर नहि नहि एना नहि भऽ सकै छै। कहै छै गाँवमे मुरकट्टाके हल्ला छै, कहाँ दिन भीखे मांगे लए आबै छै तऽ पकड़ि पकड़ि लऽ जाइ छै, कहीं हमरा बेटियोके नहि तऽ लऽ गेल। नहि नहि, तुरते हमर बेटी उड़ि कतऽ जेतै? कतऽ तऽ हमर बेटी हमरा से बगैर पूछल जाइ नहि छलै। नहि गई गई, कहीं हमरा बेटी के लऽ कऽ चलि लेतै गेल। ओ भगवान, ओ भगवान, हमरा बुझाइ हमरा बेटी के उठा कऽ लऽ कऽ चलि गेल गई में। लेकिन अगर हमरा बेटी के लऽ गेल उठा कऽ तऽ कनलै किया ने? नहीं नहीं, ई मौगी चारू बगल एकर नजर खिरे छलै, ई हमरा बच्चा लग घुरियाइ छलै। जरूर इएह धोचिया के काम छै, इएह धोचिया हमरा बच्चा के लऽ गेल चोरा कऽ। नहीं, कहाँ गेलियै? लाओ खाना भेलै, खाना लाओ। यो यो अपन बुच्ची नहीं है यो। बुच्ची नहीं है? नहीं यो। कतऽ चलि गेलै? यो एगो भीख मंगेनी आयल रे, भीख मांगे ले। हाँ। हम मौगी नाना के घर आर के लिया रहे चले अपना बुच्चियों के गले लिया रहे ले, आ ओकरा हम भगा कऽ तक दऽ एलियै, जा के गेलियै भीख आनै लए। देखै छियै लऽ कऽ हम एलियै ताबेर न भीख मंगनिया छै ने अपन बुच्ची छै। बाप रे बा, अभी गांव गांव बच्चा चोर के हल्ला भेल है कन। आँय, जगह जगह देखै छी बच्चा चोरा के लऽ के चलि जाय, ओकर किडनी निकालि लै। कोनो काम के नहि, कोनो काम के नहि, कोनो काम के नहि है। ई भरि ढेर खाय आ घर में खाली घुसल रह, बाल बच्चा पर ध्यान नहि दै है कन। आँय, ई करोनी केहन छलै नहि छलै, कतऽ लऽ के चलि गेलै नहि लऽ के चलि गेलै बच्चा के से नहि जाय। कनिको एकरा जी में डर नहि होई। ये बुच्ची लगे बैठल रही जा गेलियै भीख आनै लए घर ताबे गैप भऽ गेलै। बाप रे बाबू, बच्चा लोग के कतऽ गेल होतन? चल चल खोजला, चल चल खोजला। बाप रे, कतऽ लोग के भागल होतै नहि भागल होतै से नहि जाय। की कथा गेलै रे बा। चुनमुनिया गे, चुनमुनिया, देखै छी कहाँ कतौ नजर में आबे, सौंसे टोला मोहल्ला खोज ले गाँव भर। रे बौआ, चुनमुनिया के देखली? हाँ देखली, कनी लऽ के चल गेलै करोनी। हमरा बेटी के चल गेल अखन देखिन गोद। चुनमुनिया गे दाय, चुनमुनिया दा बाबू गए देखी दाय, कतऽ चलि गेल नहि चलि गेलै? बाप रे बाबू, कतऽ लऽ के चलि गेल होतै? करोनिया नहि लऽ के चलि गेल होतै से नहि जाय। कतौ नजर नहि आबै छै यौ। दाय, सबटा तोहरे गलती हो। मुँह खून कऽ देतौ, खून कऽ देतौ तोरा, खून कऽ देतियौ, खून हम कऽ देतियौ। आँय, तू कतऽ छोड़ि के लऽ के चलि गेल होतै नहि चलि गेल होतै लऽ कऽ? सुनू, किडनिया निकालि ले, बच्चा के मारि कऽ सप्लाई कऽ दे विदेश में। चलू चलू आगे देखै छियै। चलू देखै छियै की कहाँ कतौ नजर में आबे। चुनमुनिया कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै? जा। ये कहली कि हमरा बेटी के देखली हन? जा अहाँके बेटी के? हाँ। की भेलै बेटी के से? ये हमर या बेटी की नहि कहै छै छियै यौ। ढल्ली बतही की कहै छी, मूर्ख चपाट हमरा कपार में बथा गेल। एकटा काम करोनी आयल छलै भीख मांगे लए, आ कहाँ दुन भीख नहि देलकै, की देलकै पता नहि, की केलकै गेलै भीख। नहि, हम अपना बेटी के लऽ कऽ अंगना मे पढ़ाबै छलियै, ओ भीख मंगनिया अयलै ने, सब लिहारै छलै, अथी करै छलै, तऽ हम कहलियै कि तू ठाढ़ रह कोना पर, तोरा दै छियौ भीख। जा कि घर गेलियै भीख लऽ कऽ निकलियै, ओतनी काल मे ने हमर बेटी छै ने ओ भीख मंगनिया। तोहर दिमाग केहन भेलै जे घर घुसा तऽ बच्चा के लऽ कऽ ने घुसे है घर, कि बच्चा के छोड़ दे है? अखन दिन सब में खराब है, नहीं देखो छा बच्चा के लऽ लऽ जा के लऽ लऽ जा बता दियौ, बता दियौ। देखी किरनी निकाल निकाल के देखी, एक राति को भुटिया मई के कते घुटी में बुझ आई पाँच हत्थी के बुझा बुझ पता चल गेलै, बुझ से नहि चल मत करे घर पर हम पूर देतियै। आँय? मारे से बेटा की खोजबै? अरे खोजै छै तखनी से ओहि टोला ओहि टोला सौंसे गाँव खोजते एलियै हन, कतौ नहि है ने। ओ नटिया मौगी है कन, ओ अथी वाली नहि है, बच्चा हमर मिल रहल है। आँय? आब कतऽ खोजबै? खोजियौ ने हे तऽ। कल चलू ना, कल चलू, कल देखू कल हमरा साथ दिया ना, देखियौ ना, चलू देखियौ ना कल कतऽ गेलै। पछवाना से ताकि के बेटा देखियौ ने कतऽ छै। चल ना, ये कतऽ चलि गेलै? एकरे हम खून के एकरे मारि देबै, काटि के गाड़ि देबै। नहि मिले अगर हमें बेटी तऽ एकरे मारि के हम पटहा कऽ देबै। कन देखी सौंसे खोजि लेलै, कतौ भेटलै? कन देखी तऽ घर पर आयल होतै घुमि कऽ। नहि छै हमर बच्चा। दाय। ये दाय। घरो में नहीं छै, घरो में नहीं छै। दाय गे। एतऽ चले हमर बेटी पढ़ै छलै, मौगी ओतऽ चलै टार, आ से हमरा बच्चा के लऽ के चलि गेल। अरे बाप रे की बाप। करू नहीं करू, हमरा कुछ समझ में नहीं आबै है। दर दुनिया में एगो बेटी छलै, गंगा जमुना के मानल छलै, कते अथी देवता पितर के ढाई के तब कहाँ छोड़ी भेल रहे। केकरा आ से लऽ के देखियौ। रहबै आब हम यै? एने सुन, हम जे कहै छी। की कहू ना? कहली कि ओना नहीं मिलत, आब नहीं हेतै ना तब थाना में फोन कर पुलिस से आ कहियो बच्चा के खोज के निकाल दे। देखियो देखियो, कते बढ़िया विचार दे है, बुद्धि दे है। देखिए भुट्टी मौगी के घुट्टी में बुद्धि है। अही पछाती के पछाती पछाती के मोबाइल मोबाइल आ, जल्दी जल्दी मोबाइल मोबाइल घरे मोबाइल। बाप रे बाप, जल्दी मोबाइल आ, फोन करै छियै। घरे मार पीट करबै तऽ ई आइ काल्हि देखै छियै न्यूज में, अखबार में, पेपर में हमेशा छपैत रहै कि बच्चा के किडनैप कर के बच्चा चोरी भऽ गेलै, ओकर किडनी निकाल के बच्चा के मारि दै छै, फेंक दै छै। सब देखैत रहै छियै घर में, कथी देखैत रहै छियै हम सब निकाल के मोबाइल सब? हेलो, हाँ पुलिस स्टेशन? हाँ, कहली कि हम मंगलपुर से मंगल बाजै छी। की कहलियै? हाँ हाँ, मंगलपुर से। कहली कि हमर बेटी कनि चोरी भऽ गेलै। हाँ, एकटा करोड़निया आयल छलै भीख मांगे ला, बुझलियै? आ तब हमर कनिया गेलै भीख निकालै ला, तब हम बच्चाके लऽ के पार भऽ गेलै। सौंसे खोजलियै, नहि पता चललै। हाँ हाँ, कहली जेना होतै तेना आउ ने हमरा घरे। हाँ आउ आउ, रखै छी। मंगलपुरमे मंगला। ठीक छै ठीक छै, राखू राखू। की रख मोबाइल रख। कहलकै आबै छी आबै छी, आबै दै आबै दै तऽ सारा रिपोर्ट लिखेबै। Left right left right left right left right. अरे दिन प्रतिदिन जो है क्राइम बढ़ता जा रहा है। कभी बच्चा जो है स्कूल से उठा लिया जाता है तो कभी बच्चा जो है गाछी से उठा लिया जाता है। चोर जो है हमेशा चौकन्ना रहता है बच्चा को उठाने के लिए। किडनैप हो जाता है, बच्चा उठा लिया जाता है। और हमको पदाधिकारी जो है ऊपर से बांस किया हुआ है, कहता है कि तुम लोग कहाँ करते हो ड्यूटी, सही से क्यों नहीं करते हो? हैं जो बच्चा चोरी हो जाता है। अखनो फोन आया है, थाना में फोन आया था कि बच्चा चोरी हो गया है। हमको अभी तुरंत जाना है मंगलपुर अब पता लगाना है कि आखिर बच्चा कैसे चोरी हुआ, कैसे चोरी हुआ। गरचुन्नी भौजी, अहें के देख के बुझियौ बोल भरोसा हम धेने छी। टेंशन से हमरा दिमाग नहि काज करे। पुलिसो स्टेशन फोन केलियै, एखन तक पुलिसो वाला नहि एलै हन। तऽ ओहो जान झूठ बजै कि जे आबै छी। आइ काल्हि में घूस के जमाना छै, पुलिसो प्रशासन के घूस देबै तभिए ओ तैयार होत, नहि तऽ कोई ककरो छै नहि सुनै नहि छै। हम तऽ कभी नहि हेतै। Right left right left right attention. कहाँ बच्चा चोरी हुआ है? बच्चा कहाँ चोरी हुआ है? सर, हाँ। ई अंगना से हमर बेटी छलै, एकटा करोड़निया ले भीख मांगे ला, उहे में बच्चा लोग के गायब भऽ गेलै अंगना से। छोटा हरामी, हाँ? बच्चा लोग में है, कहता है कि बच्चा चोरी हो गया। जा, जा। हाँ? पुलिस को झूठा इन्फॉर्मेशन देता है, हाँ? दांत को तोड़ देंगे, नकबासा झाड़ देंगे। सर, ये बच्चा नहीं है, ये बच्चे की माँ है। हैं? ये गरचुन्नी भौजी है। बच्चे की माँ है? हाँ। इतना छोटा बच्चे की माँ? हाँ, गरचुन्नी भौजी है, ई गांव घर का हमर भौजी है, ये हमर बहू है। हमर बच्चा गायब हो गया है। कहाँ से हो गया, कहाँ से हो गया? इसी अंगना से। एते पढ़ै छलै। हाँ। एते पढ़ै छलै हमर बच्चा। अरे अंगना से कहीं बच्चा चोरी होता है? बच्चा तो स्कूल से चोरी हो जाता है, ट्यूशन से चोरी हो जाता है, गाछी में जाता है खेलने के लिए तो वहाँ से चोरी हो जाता है, सर, लेकिन एगो- अंगना से कैसे चोरी हो एगो गया? भीख मांगी एले, भीख मांगे के लेल, आ भीख मांगते मांगते जब कनिया गेलै भीख लाबे ले, आ तबे बच्चा के उठा के लके पार हाँ, भऽ सर, गेलै। हाँ। सौंसे खोजलियै, कतौ कोनो था पता नहि छै। ओ यानी बच्चा चोर जो गैंग जो है उठा के ले गया। हाँ, आब कोन कोन भेष बना बदल बदल के आबै छै से नहि कहियो। रोज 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 ये न्यूज में देता रहता है कि अपने अपने बच्चे को जो है समेट कर रखिए, हैं, गाछी बिरछी नहीं जाने दीजिए। हम्म? लेकिन वो बच्चा चोर गैंग बौआता रहता है, छिछियाता रहता है, गाछी में बिरछी में पोखर में झाखर में कहूँ से ही बच्चा उठा लेता है, हैं? अब वहाँ देखो भीख मांगने के बहाने से आया आ कहा इसको भीख लाओ, ये घर में गई आ बच्चा उठा के पार हो गया। सबटा गलती एकर है, एकरे हैं? गलती है। की कहै छी, सरकार कने हमरा खोज के ला दिए बच्चा के, एकेटा बेटी है दर दुनिया में। हाँ। बुझलियै, ओकरा कुछो भऽ जेतै तऽ अरे जीवन तुम्हारा ये क्यों केस नहीं है? ऐसा ऐसा केस कम से कम जो है 50 को केस मेरे फाइल में पड़ा हुआ है। नहीं, नहीं, अखन तक कोनो बच्चा को था पता नहीं लगा किसका बच्चा कहाँ गया। जा जा जा। हाँ। तऽ सर के मतलब हमरो बच्चा के कोनो था पता नहीं लगतै। लेकिन एक पता लगा था, कि सारे बच्चे को ये गैंग जो उठाता है, चोरबा गैंग, हाँ, इस सबको विदेश जो है ट्रांसफर कर देता है। बाप रे बाप। समझे समझे? सर केना हम रहबै अहाँके पैर पकड़ै जेना होतै तेना सर, हमरा हम बच्चा अहाँके के गोर लगै खोजि के ला दिअ सर। देखिए। अहें तऽ एकटा छियै जे रक्षक छियै जनता के, अहाँ जे भक्षक भऽ जेबै तऽ केना काज चलतै? पुलिस का काम है ढूंढना और खोजना। हाँ। लेकिन हमको अगर नहीं मिलेगा तो हम उसमें क्या कर सकते हैं? नहि खोजबै, अहाँ प्रयास करबै तऽ भेटत, भेटत। अहाँ खोज खोजमे लागि जाउ, छानबीन ठीक लागि जाउ, है, छानबीन तो लागि अपने जाउ। बटालियन को, अपने पुलिस को हम जो है काम पर भेज देते हैं। हाँ, हाँ, हाँ। वो जगह जगह छान मारेगा और जना जगह जगह से उस मुजरिम को खोज के निकाल देगा। हाँ, बस बस, हम इहे चाहै छी सर। ठीक है सर, हाँ, बस। हमरा बच्चा के खोज हाँ। दिअ सर। लेकिन आप लोग भी पता लगाते रहिए। ठीक है, पता लगाते रहिए गाँव हमहूँ गाँव। सब खोजै छियै। ठीक है। अत्यंत left right left right left right left right. सुनू ने, ओ नहि गेलै पुलिसो खोजला, अपनो से चलू देखै छियै। बनबा दिसन तऽ नहि गेलै, ओनियो देखै छियै, एकर खोजि के देखै छियै। चल चलू दीदी। चलू देखै छियै, अपनो सब एनी खोजि छियै। आउ दीदी आउ। आप तो जंगल पार कर गए। हाँ चलो, किसी तरह से हो गया। 10टा बच्चा हो गया था और ये 11वां बच्चा है। लग रहा था हमको जो कोई पीछा आ रहा है। अच्छा बस एक इसके बाद एक तो और बच्चा हो जाएगा, 1 दर्जन पूरा देंगे। तो जल्दी जस बॉस के फोन करेंगे और सारे बच्चा यही जगह है, तुरंत किरनी निकाल करके और ले लेते हैं, सब सप्लाई कर देंगे। रखो साला इसी जगह ठीक है, कोई आ नहीं रहा है। साला ये भीख मांगना तो मेरा एक बहाना था। बस जल्दी अब देखो जो को ने किया है सो किरनी निकालने वाली ललमुनिया करेगा। आज देखो छोड़ेंगे नहीं साला। बाप रे बाप, इतना किसने किसने कैसे कैसे छल करके हम बस भीख मांगने के बहाना से किए। जो कोई नहीं करेगा चोरनी सो ये लालमुनिया करके दिखाते हैं क्या करेगा। लेकिन आगे पीछे देखते हैं। हाँ, पहले इसको पिजा लेते हैं अच्छे से। ओ तो यही है बच्चा चोरनी। देखिए हथियार कैसे पिजा रहा है। बुझाता है बच्चा को पेट चीर करके और किडनी को बाहर करेगा। यही मौका है इसको पकड़ने का, यही मौका है। खामोश! कौन हो तुम? कौन हो तुम? ये हथियार कहाँ से आया? ये हथियार कहाँ से आया? खड़ा! ये खतरनाक खुखड़ी और ये टेंगारी। हाय बच्चा, ये तो बच्चा चोर। ए रुको रुको, नहीं तो मार बैठेंगे, मार बैठेंगे। सुनिए, एक एक आदमी नहीं यहाँ कौन से हो जा रहा। तुम? किस गैंग की हो? मेरे पास कोई गैंग नहीं है और किसी के मैं आदमी नहीं हूँ। मैं कहीं से नहीं आई हूँ। मैं एक तो ये बच्चा भिखारी। कहाँ से आया? ये बच्चा कहाँ से आया? My God, हाँ? जवाब दो। ए सर समझिए। बोलो जल्दी, बोलो बोलो बोलो, ये बच्चा कहाँ से आया? मैं कह रही हूँ, कह रही हूँ, एक आदमी ने जा रहा था, मैं इसी होकर के आ रही थी। हाँ। तो उसको हम देखे तो फिर बच्चा छोड़ के वो चले गई। तो मैं हथियार को देख रहे थे जो मैं किस कैटेगरी के है, ये कैसे काटा जाता। ए, my God, बोला। एक्सक्यूज मी। बोला किस गैंग की हो? कहाँ से आई हो? हाँ? धरफरिया गैंग के, धरफरिया गैंग के मैं हूँ। धरफरिया गैंग के लीडर हो तुम? ओके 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 चल गेलै से नहि जानि। सर आ गए आप लोग। देखिए तो आपका बच्चा है। हाँ हाँ, हमरे बेटी दाई गे गे दाई गे दाई। तुमको छोड़ेंगे। सुनिए, हगा मुता दै छै, हगा मुता दै छै। मर गई, मैं मर गई। अच्छा छोड़ी, बच्चा छोड़ी। नहीं सर, मार देबै। बिना जाने कते बच्चा, कते बच्चा के चोरी केन होतै, अगर हम टाइम पर नहीं कते बच्चा के माय से अलग केन होतै। अगर टाइम से नहीं पहुंचते तो आपके बच्चे को जो है चीर के और किडनी बाहर निकाल रहा था। पहले हमरा बेटी के जिया। समझे? ऐसे ऐसे पिजा रहा था, ऐसे ऐसे पिजा रहा था। ओ तऽ सही समय पर चले तब हम बच्चा बच या गेलै। पकड़ू नहीं बच्चा के। तू छोड़ न जेतै कता, उठ। चिन्है छै, एकरा ठीक कर, नहीं तो तार डेढ़ हाथ हाथ तोड़ देबो। आय रुकिए ना, मेरा सारे कपड़ा खराब हो गया। हगा मुता देबो, हगा मुता देबो, जल्दी कर। ए, ठीक कर। अरे जल्दी बच्चा को होश में लाओ। थोड़ा के नहीं पानी ला के दीजिए ना। पानी पहले, पहले बच्चा के ठीक कर। बुझाता है बच्चा को कुछ सुंघा करके बेहोश कर दिया। हाँ, अगर क्या टा गैंग चलै छै सर, एकरा पकड़ के ल चल। अरे जल्दी करो। टॉयलेट हो गया मेरा। लैट्रिन हो चाहे पेशाब हो। ठीक कर बच्चा के, ठीक कर। होश में लाओ बच्चा को। भाग जा ताहि दुआरे। My God, ये क्या हो गया मेरे से? एकरा मैं छोड़े के नहीं नहीं सर। हाँ, एकरा फांसी के सजा दे, फांसी के। एना जाने कते मासूम बच्चा के जान लेन होते। आँय? बाप रे बाप। यही सब तंत्र मंत्र से बच्चा को बेहोश करता है, ये सब तंत्र मंत्र से। देखियो तो दाई उठल चुरमुनिया। दाई उठ के खड़ा, उठ के खड़ा। अरे ठीक हो दाई। हमरा जग दुनिया में एगो बेटी बुच्ची। खड़ा। खड़ा कर, खड़ा तो बाबू। होश में आ गया, होश में आ गया। चलो ए चलो, अब तुम ससुराल चलो। हाँ, ले चलो, चलो ससुराल। एकरा चुतर के फुला दे, चुतर के फुला दे एकरा। ई हरा शंखनी के। चलो। थोड़ा थोड़ा एक मिनट सर, एक एक प्लीज। क्या एक मिनट? एक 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 दू नहीं सर, एकरा ल जाओ। हाँ। एकरा जे साथिये में सर, जेल में एकरा झाड़ा पैखाना हम करब जा लग। रहे हैं। एक नहीं नहीं, नहीं। नहीं, हाँ। पकड़ो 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 पकड़ो। चल खेती है, चल खेती है। चल, ले जा सर पकड़ के, ले जा पकड़ के। चल, तू ओनी कता जाइ छी, तू ओनी ओनी, तू ओनी कता जाइ छी, कता जाइ छी तू? सर डंडा छूट गेल लिया यो। अबे डंडा छूट गेल। चल, आइ तऽ बुझी सही समय पर पुलिस वाला अयलै बचा लेलको बच्चा के, तब ना तै बच्चा के आँखि देखती की आँय? आइ दिन के बाद सावधानी हटी आ दुर्घटना घटी। बाल बच्चा पर हमेशा ध्यान आ निगरानी केने रह कि हमर बच्चा कतऽ जाइ है, स्कूल जाइ है, ट्यूशन जाइ है, सही समय पर किया नहि लेट किया भेलै, हमेशा ओकरा पीछा लागल रह। आँय? आइ तऽ बच्चा हाथ से बेहाथ भऽ जेथिन एते बड़, एते बड़के ओहे बच्चा खातिर एकरा स्कूल नहीं जाय दै छली, ट्यूशन नहीं जाय दै चल छली। चल ओके, चल चल। बाप रे बाप, देख लेलियै दर्शक बंधु कते बड़का घटना होइ से बचि गेलै। आँय, ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, अभी बच्चा चोर किडनी चोर के हल्ला गाँव गाँव में भऽ रहल छै, न्यूज में, अखबार में, टीवी में, न जाने कोन कोन भेष बदलि के आबै छै चोर गुंडा उचक्का सब। कहियो बाबा के भेष में, कहियो करोनी के भेष में, भिखमंगा के भेष में आयत आ बच्चा सबके उठा के लऽ जायत। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि सतर्क रहू, सावधान रहू, सावधानी हटी दुर्घटना घटी।